आंटी जी, ये क्या बना रहे हैं? ये हमर सिया के बौ आंटी छियौ तोर। हम आले छन सगाई करके हमर सिया सिया आंटी आंटी बनेने छन हमरा जनम मतारी के कहिए आंटी। अच्छा, तो इंग्लिश फारसी बजै छै, इंग्लिश फारसी। हियाँ गाँव में छै, गाँव के भाषा बोल से कह दै छियौ, इंग्लिश फारसी नहीं चलतो हियाँ। दादी थोड़ा चाय बना दीजिए ना, मेरा बहुत जोर सर दुख रहा है, चाय पीऊंगी। की कहलै? दादी छियौ गे सौतीन, दादी छियौ हम। दादी दादी बजने छन आ नानी बजने छन, माय बजने छन। दादी नहीं, sorry, I am sorry. Sorry sorry छोरी छोरी केले छै, छोरी छोरी। चाची। बाप रे बाप, कथी बजै छै हमरा, कथी बजै छै से नहि जाने। अबै छै ने बुढ़बा ताइ ओहे रहते, हम तू रवि आई घर में आई देखा दै छै हम घर के आई, हम खेला तो देखा दै मैं छी क्या खेला। बोलूं आपको? क्या बोलूं? बुढ़बा नहीं सिखेलकौ, सिया नहीं सिखेलकौ, क्या बोलूं? इंग्लिश फारसी बजने छै, इंग्लिश फारसी। मेरे को तो समझ नहीं आ रहा है क्या बोलूं। खाली बियाहे करे ला उताल छली हैं? आ पुछला ही नहीं बुढ़बा से की बजबही से? नहीं, वो तो मेरे स्वामी जी है। स्वामी, स्वामी के मतलब बुझाएलो तोरा? आ स्वामी के कन्या के नहीं बुझाएलो कि के लगता है? हाँ पता है, पता है। पता है, पता है। नानी थोड़ा चाय भा दियो, मुँह थोड़े जला देबो ना, मुँह रहतो ना नानी दादी आ काकी बोलबही तू। मेरे को समझ में आ रहा आबै छै ने क्या बोलूं? बुढ़ौरा तऽ हम पूछै छियै की सिखेने है एकरा से। अब क्या बोलूं? मौसी चाय दीजिए ना। बोलबही तू, बोलबही बेसी। मौसी नानी दादी केने छन? बाप रे भाई, कहाँ से बुढ़बा ले ले आफत के से नहीं जान। केहन बढ़िया हम रहै छली, वो खाइ बुढ़वा छली, नहीं है, बनबै मेरे छली। स्वामी है। आय? स्वामी आ ले आला इंग्लिश मेरे फारसी पति बाजै जी है। माथा खराब केने छै, एकटा काज नहीं करै छै। अरे बाबा, मेरे डार्लिंग कहाँ चले गए? मेरे तो चाय के बिना मेरा माथा दुख रहा है। कहीं ना जो ना दे तो बना के पियला डार्लिंग तोहरा पार्लिंग। तो मैं क्या बोलूं समझ नहीं आ रहा है। हाँ हाँ, काकी जी चाय बाप रे दीजिए ना। बाप, हाँ, क्या हुआ? ये तो कान हमर सुनते सुनते पकि गेल कान। ई पगलैया के कहाँ से सनकैया पगलैया चलि एलै से नहि जान। नानी काकी दादी बजने हमरा। आप बोलेंगे तो जरूर चाय मेरा तोर मिलेगा। मतारी नहीं सिखलकौ गे, माय नहीं सिखलकौ की बजबही से? हाँ, आइडिया, हैं? आइडिया। दीदी जी चाय दीजिए ना। हाँ लिउ लिउ बाबुनी जी, लिउ लिउ पिउ पिउ लिउ पिउ पिउ। मेरे स्वामी किधर गया अभी तक पता नहीं आए। ये चाय नहीं मिल रहा है, ये क्या दे रहा है? छी। अबै छै ने बुढ़बा आइ तऽ हम फैसला करिए के रहबै। आइ ये ये कहाँ रहतै चले गए या मेरे बुढ़बे रहतै स्वामी घर जी? में। अरे का बात का झगड़ा होता है यहाँ? अरे अरे बाप, ए सुनिए ना जी। हाँ बोलिए जल्दी। डार्लिंग। हाँ डार्लिंग। मेरा चाय दीजिए ना। चाय नहीं दिया अभी तक का? नहीं, माँ। ए बुढ़िया, चाय काहे नहीं दिया इसको बना बाप कर? के नौकर छियै कर बुढ़बा, बाप के नौकर छियै कर हैं? सगाई करके ले लिया हमरे भरोसे। हाँ तो और किसके भरोसे लाया हम? तू ही रहबी घर में कि इहे रहते कि हम ही रहबै? हाँ हाँ, जाइए ना आंटी जी। देखिए, एकरा देखिए। आंटी आंटी जी हमरा कहले चाय एकर बना आंटी के छी हम। चाय बना के हमरा दोनों का देना पड़ेगा। बाप रे भाई, बुढ़बो के बिगाड़ हाँ। के धो देलकै। इंग्लिश फारसी, इंग्लिश फारसी डार्लिंग। बजल हाँ। बुढ़बा। ये क्या बकता है? और देखिए न क्या बकता है ये, इसको बोलने नहीं आता है। तोरा देख के हमरा खून खोल जाइए, खून देह में। देहाती ए, औरत बुढ़बा है में ना। देहाती छियै। ए हाँ। स्वामी जी, हाँ, बोलो। इधर आइए ना। अरे। ई बुढ़बा में जे सटै छै तऽ हमरा आगि लग जाय देह में, आगि लग जाय, जेना चूल्हा फूकै फूकै ओनाहिते हमरा फूका जाइए। अरे इसको हम लाया है देह में ए, छटने आंटी के जी, लिए मेरे ना। स्वामी। देहाती औरत सब दिन का देहाती रहेगा। हम देहाती छियै। हाँ तो हैं? देहाती देखी नहीं तऽ है। हम देहाती छियै, एकरा चलते हम फिट फट केने रहै छी, तैयो बुढ़बा हमरा देहाती नहीं तो ए, एकरा स्वामी। जैसन जे है ना, इधर आइए। एकरा जैसन जींस पैंट पहनिए। ए स्वामी जी, हाँ। ये क्या क्या आंटी बकता तोरे है? नहीं पता नहीं, हमको नहीं समझ में तोरा नहीं आता तऽ है। हमहूँ बिगड़ि जाओ, हमहूँ बिगड़ि जाओ, एकरा नहीं तऽ तोरा नहीं तऽ हैं? नहीं तो इसके जैसे बनिए ना। स्वामी जी, हाँ। अच्छा एकरा किसी तरह बुढ़ी को भगाओ घर से। हाँ भगाएंगे इसको। ई कथी बजै छै? ई ई कथी बजै छै? ई कथी बजै छै ई? कल से जो है, आँय? कल से जो है ये सब खोल के रख देना। हाँ तऽ कथी ठीक है। करना? इसके जैसे ए, पहनना जैसे चश्मा। जाइए जाइए, घटाओ। हाँ। तू गेटा उठा ना, तू आई तू है रवि घर में कि हम चल। ए, मेरे मेरे स्वामी को आप अरे मत हमरा- लगाइएगा। मेरे स्वामी को अरे हमरा अवस्था कमजोर हो गया, ऐसा मत करना। देखिए। मेरे हाँ, स्वामी देखिए स्वामी वाले देखिए, झगड़ा मत करिए। स्वामी वाले देखिए। आई बुढ़वा ए, तो ही रहबै घर में। ए, झगड़ा मत करिए। आई तो ही रहबै झगड़ा घर नहीं में। करेगा। आई आधा रहबै। ए, मेरे स्वामी झगड़ा को मत करेगा। लगाइए। हाँ? झगड़ा करेगा। बुढ़वा आइ, हटो तो। ए ए, नहीं, ऐसे नहीं काटेगा, देहाती है, केस क्या देगा ये? तो चलिए इसको हाँ। भगाइए घर से। हाँ, भगा देगा। हाँ। की तू बोलै छी? चलो भाग भाग घर से, भागो यहाँ से। अरे ऐसा झगड़ा नहीं कीजिए, ऐसा झगड़ा नहीं कि हम कीजिए। जान लगे नहीं, देखो, केहन मेरे लाया हम स्वामी है, इसको? मेरे स्वामी को केहन मत मारो। तोहर स्वामी है, अरे मेरे पहिले स्वामी है। हमर स्वामी अरे, अरे मेरे स्वामी सुनिए है। नहीं, पहिले हम देहाती देहाती रहेगा। आए, देहाती देहाती रहेगा। हाँ, तू तो बड़े टाउन के हाँ। छही। ए स्वामी अंग्रेजी। सुनो। हाँ, हाँ रे धोती वाला बड़े हाँ। टाउन के छही तू। ए सुनिए ना। हाँ, बोलिए। चलिए ना दोनों ये हाँ। आदमी बाप रे बाप। सिनेमा देखने के लिए। सिनेमा शर्म में देखेंगे। कोई हाँ। ना होई छै रे, बाप रे और बाप। फाइव होटल में जो है ना हाँ, चलिए। खाना खाएंगे। चलिए। बुढ़ी अंग्रेजी फिल्म देखेंगे, चलिए। बाप रे बाप। आह, हमरा तऽ आब आइ हम बंटवारा कइए के रहबै। उ रहतै घर में कि हम रहबै, आ देखै छियै कि केना हम एकरा रहे दै छियै। से ई घर लेबै, भैंस लेबै हम, आ कुट्टी कल सब हम लेबै, आ ओकरा नहि हम घर से निकाल देलियै तऽ हमर नाम नहि। सन देखै छियै दूगो बियाह करे वाला कोन हाल होइ छै। हम तऽ हाँ। फंसे गेलहुँ, बर्बाद भए गेलहुँ। आओर फंसू ना। हाँ, आओर फंसू। अहाँ आर नहि फंसब, बुझलियै? अहे कनि अहूँ कहि दियौ की हाल होइ छै दूगो बियाह करे वाला के। हाँ सुनू सुनू, अगर ई कॉमेडी अहाँ के अच्छा लगत तो लाइक करम और सब्सक्राइब करम। और सुनू, अगर जे गलती हुआ और सही हुआ कमेंट में जरूर लिखम, भूलम नहीं। लाल घंटी के जरूर टनटना देबै। लाल घंटी के टनटनाबे ने। हाँ। लाल घंटी के अहाँ जे छै से लाल बटन के दबा देबै आ घंटी के टनटना देबै। देख लियौ, देख लियौ बुढ़वा के, देखलियै?